फोन उठबै छै। हेलो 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 बाबू, कतऽ छी अहाँ? बाप रे, अहाँ बुझाइए कि हमरा पागल बनेबै शायद। अनु सुनू ने जनरेटर। तऽ फोने ने रिसीव करैत रहियै, फोने ने लगैत रहियै, बेचतियै बेचतियै बेचतियै, कतऽ हम फोन करैत रहियै देखू। जनरेटर सुनू ने, कहै छी। की भेलै? यौ आउ ने, हम अहाँके तऽ अल्लू बाड़ीमे बैसल छी, अहाँ बगैर नहि नीक लगै छै। कते खन मे एबै बाबू? बगैर हमरा नहि नीक लागि रहल छै। हम अहाँके खोजैत खोजैत तखनसँ भूत छियै चौरीमे सभठो खोजैत खोजैत, अहाँके कतहु थाइए ने पता नहि। अखनी फोन करै छलहुँ, फोने नहि लगैत रहै, फोने बेस बेस कतऽ फोन लगेने रहियै, नहि लगेने रहियै। कतऽ आलू खेतमे छै? हँ, वएह तोरी वाला खेत बने छै, आलू हमर वाला खेत। हँ, ओतै। तऽ जायब हमहूँ ओहिठनी। आउ ने, अहाँ खातिर हम आधा घंटा से वेट करै छी, लेकिन अहाँ तऽ छियै ने, अहाँ हमरा से माये नहि करै छी, प्रेमे नहि करै छी अहाँ। सुनू ने यौ फुलचबी, कहलहुँ कोइ आओर ओहिठनी खेतमे? कोइ नहि छै। नहि ने यौ? नहि छै। आबै छी हम, ओहिठ रहू। हेतै, जल्दी आउ। चलि आबि रहल छी। आइ फुलचबी खेतमे पकड़ा जेतै। आइ जे चलि जेतै ने जनरेटर, तऽ जनरेटरसँ बात करिए के रहबै जे हमरासँ बियाह करतै कि नहि करतै। बड्ड बुझै छै, एते कौन लेट लगै छै आदमी। एबो नहि करै छै, कते लेट लगबैत रहै छै बाप। हेलो हेलो डार्लिंग। आउ ने बाप। और नहीं ने कोई? और नहि छै कोइ, आउ ने। आबे? आउ ने। लिअ लिअ, आबि। अहाँके भेटे खातिर हम परेशान भए गेली की। पक जुट्टा कहीं का। हम कहियै कि खेतमे आओर कोइ हेतै कि बेसी गोरे छै, ताहि दुआरे हम नहि परेशान हेतै। आब फोनो लगाबी अहाँके तऽ एक से फोन लगेलहुँ तऽ खाली अथिए पर टेपै छलै। कते लेट कले लगाली बाबू अहाँ? हम एहि लए कऽ लगेलहुँ, अहाँके थाहे पता नहि लागै हम कतऽ जेबै, कोन चोरी जेबै। हम चोरिएमे बौआइ छलियै खाली तखनीसँ। अहाँ जखनी फोन केलियै ने तखन कतऽ रहियै हम? अहाँके खेतसँ कनिए दूर रहियै। अहाँ फोन लगेलहुँ, 24 दए फोन लगेलहुँ, सब दए व्यस्ते। हम कहियै से कतऽ फोन लगा रहल छै हमरा। अहाँ सुनू ने, कहै छी कौन कथी? कथी कहू ने। अहाँ ने घरमे बात करियै अहाँ अपन मम्मी पापासँ जे हम फुलचोबी से बियाह करबै। हमरा देखियौ, हम अपना मनके आजाद छी, बुझै छियै अहाँ? चल झूठा, एना सब दिना ए। कहैत रहै छी। हम ओहि दिना कहने रहौं ने, अहाँ टेंशन नहि लू, जब तक हम रहबै ने तब तक टेंशन नहि लू। खूब की तऽ खाली एक महीना से झूलै छियै। कथी एक महीना से? बियाह करबै हम यहाँ तऽ कसम खेने छियै ने। कसम तऽ खेने? बस कसम पर रहू, हम कसम अहाँके खेने छियै कसम ने। से बिना झूठ भऽ जाइए। आब केना करबै ले कहू? तखनिए करि लेबै बियाह अपना। अहाँ तऽ बड़ी नीक हेतै, नहि नीक हेतै से कहू ने, तखनिए करि लेबै बियाह। शादी हेतौ छौरा बदलि तऽ न जेबही, शादी हेतौ छौरा रे छौरा, शादी हेतौ छौरा बदलि तऽ न जेबही। यार बनबो हम ही, भतार बनबो हम ही। अग्नि देखिन गीत चटा करि दियौ। बुझाइ छै लव you to गीत गाबैत एकटा गीत याद आयल छै मनमे, गाओ। कहू ने, गाउ ने। नेहिया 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 तो से लागल हो सजना। दिल एहन गीत गाबै छै ने, दिलमे ढुके वाला गीत नहि गाओ। तऽ कोन गीत गाओ? अहाँ कुछो भी गाबो ने, हमरा बड़ी नीक लागै छै। कथी लए अहाँ टेंशन लै छी? अहाँ खातिर हम एतेक एतेक जे हम चोरी चाचर हुआ छै, कथी लए? की बुझै छियै अहाँ? छोड़ि कऽ नहि जायवला आदमी छियै हम, से बुझियौ। ओ हम छियै पक्का आदमी। की बुझै छियै, जिनगी साथ खेलबाड़ कए लेलकै, छोड़ि देतै? मनवा के माधुबन में हाय राजा। बाहर बन के अइला। बाबा ने सुन ना। कौन? अपना आरके बियाह करबै ना तब ओतऽ जायब घुमै लए ना। हँ। कहीं कतऽ? सोमनाथ। चौदहवीं दुर्ग में। एक बेर गेल रहियै ने अपनो सोमनाथ? हँ। कते मजा लगल रहै। अथी वाला गीत गाबै अहाँ, गीत कोन गाबै था सर? कोन? मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, उ वाला गीत गाबो वहाँ ला। हाँ। हम कोन गाबै? मेहंदी लगा के रखना, ये बियाह है तो तोहर की श्राद्ध है तो होतै? की बोलू? बियाह बियाह है तो हमरा आलू खेत में गए के छै? कहिया से तू एकरा से लफड़ सफड़ रुको रुको, लफड़ सफड़ कहिया से करी? छोड़ देबो तोरा, ई वाला बुढ़बा। आइ जी जाइ छै आलू खेत में बकरी पठरू। कर देली तऽ जनरेटर संगे बियाह करबै की ना? जनरेटर है, खाय ला तऽ मरल फुरै छै। हैं? खाय ला। एक साँझ के उपाय नहि छै। हां, तोरे ने जाइ छ भिखमंगा जकाँ मारै ला। कतेक एकदम सब चढ़ बढ़ के थोड़ी नहि तऽ- बाधै छै। नहि अरे तऽ एक साल से कोइ हमर बियाह कर दे तऽ बियाह नहि कर देली। हम नहि बुढ़ तऽ जाइ छियै तऽ बियाह कर देबी। हैं? बियाह करबही? सारा दे क्या देबै? यो फुलचोबी के छै यो? के छियै, के छियै, चिन्है छी? यो पहिले के? अभी गिर पाला हमर हीरो के। हीरो हीरो अहाँ भागो। लए कऽ चल गो टोल पर। ए, कथी कहलक ई नाक चेन उठा देलियै जर नटरा जर नटरा ककर बाबू बेटा छी रे हम सुनी ना हैं बाबू दहेज नहीं लेते अगर माय बाप फ्री में बियाह कर लेते अरे ककर गो! बेटा छी? गो बाबू अगर बाप कहलकै दहेज नहीं लेबो फ्री में हम कर लेबै दसना बेटी से बियाह फ्री में की जे उ पैसो लाबि कऽ देतै उनटे तैयो न करबै आ हमरा ओकरा पसंद छै तऽ तोरा कथी होइ छौ लेकिन ए, एक गप मुँह देखी तऽ एक और दी एगो ए, गप कते नीक लेकिन लागल। एकटा गप कहब अहाँ अना बुढ़बा के नहीं बतेने रहियै तो कथी ना बुढ़बा तमसे जा बाबू चल तू मंदिरे में कर लेबो लोग नहीं देखतो मंदिर में करबिही यो बाबू अहाँ के कहने रहे कुछो चल चल कर अरे चल पकड़, लेके चल गो ले चल रे एकरा। चल रे रे, बकना रहा छोरा मारियो लेके चल ओरा। ई बकरा ई बकरा बुझले ने एकदम 10 गोटा के चल जमा ओरा, चल कत ला जेबे हमरा को चल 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 बांध बांध चल गे हम चल पे लेके चल बियाह कर दे चल दुआ के पकड़ सुन सुन ए, जे हेतै से बोली ने खून भए जेबै मरि जेबै तऽ मरि जेबै बोली ने हां साथ में छोरा हां टोलो पर जेबै तऽ डायरेक्ट कहियो हां बियाह करबै बंधन बंधन ये प्यार के बुढ़बा बंधन गोल। तोहर बियाह तऽ ओतऽ ऊपर में भूत बना के कर चल न तू चल चल कोई जे काम हेतै कोई हेतै फोन कर नमस्कार नमस्ते यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल हैत हाँ तऽ कमती में एक आदमी एगो लाइक कए देब। बिल्कुल जते चाहे वाला दर्शक है जी सबके प्रणाम करै छी, हमर चैनल के सब्सक्राइब कए देब और कमेंट आ बेल आइकन घंटी के ओहो दबेबै।